नमस्कार, गोर लागै छी। मैथिली ब्लॉग में आइ सप्तमी के दिन अहाँ सब गोटा के स्वागत करै छी। आइ बना रहल छी माता रानी लेल महाभोग। तऽ सबसँ पहिले मसाला सब बाटीमे निकालि निकालि कऽ धऽ लेलहुँ हेँ ताकि बेर बेर पुड़ियामे सँ नहि देबऽ पड़ै छै। डिब्बामे कटोरीमे धयल रहै छै तऽ अपन सुगम होइ छै इस्तेमाल करऽमे। कहाँ बन गया जिलेबी का बदला ये पुआ बन गया। गरम ना नहीं था तेल। हम कहै छै एते सुंदर सेट क्या हो जाइ छै, हमर सबके तऽ उड़ऽ लगै छै, ऊपर आबऽ लगै छै। पुआ बन गेलै। हम कहै छै कते जिलेबी एहि दुआरे नहि बनलै कियाकि खुललै खुललै नहि। ओकर नाम धऽ दियौ किछु नहि बनलै। किछो बनि गेलै हुनकर माता रानी के निमित्त। नहि, ई आब साइड में रखा जेतै, फेर दोबारा ट्राई कयल जेतै जिलेबी के, एहन बात नहि छै। करत करत अभ्यास ते करत करत अभ्यास हो चरमत हो। लेकिन अभ्यास तऽ पहिले से कऽ के राखल चाहिए। आइए भगवती कहथिन आइए तोरा भेटलो प्रैक्टिस हो करे ला हमरे खाना में अपन खाना 10 दिन खाइ छै ओहिमे प्रैक्टिस कर। हैया देखियो जिलेबी सास में दऽ दियै। हाँ? सास। हाँ, आब ई नहि कहबै जे टेढ़ टेढ़ बनल है। जिलेबिये छै तऽ टेढ़ तऽ हेबे करतै ने। देखियौ 56 भोग 36 व्यंजन, 56 भोग 36 व्यंजन, मैया के भोग लगाएल हे। हमर इच्छा तऽ इएह रहैए कि हम एक एकटा रेसिपी सारा रिकॉर्ड करी, लेकिन एतेक समय नहि होइ छै कि सभटा रेसिपीके रिकॉर्डिंग हुए। हड़बड़ी रहै छै, समय कम रहै छै, आइटम बेसी रहै छै, तऽ ओहिके हड़बड़ी रहै छै जे कतेक जल्दी बनि जाय। तऽ रातिके बजै छै 8, भोरके हम 11 बजे शुरू कऽ देने रहियै, चूल्हा बजारि देने रहियै, आ रातिके 8 बजे तक 56 भोग बनि गेलै। आब सभटाके सजा कऽ अखन बहुत चीज छै जे सजेनाइ बाँकी छै। भात नहि बनलैए, आरो चरौरी पापड़ सब नहि बनलैए। भात बादमे बनेबै 11 बजे रातिमे या 12 बजे रातिमे, जखन भोग जाय लगतै तखन गरम गरम। आओर पान छै लगायल, पान 5टा ओ 5 खिली छै, दही पौर कऽ रखने छियै ओ छै। हम तऽ घरमे छलहुँ हँ भगवतीके सेवामे लागल, आ पंडालमे भगवतीके आइ नैन पड़लनि हेँ, पट खुललनि हेँ। कनक कोट विचित्र मणिकट सुंदराय और कियाकि तऽ मंगल छलैए ताहि दुआरे सुन्दरकाण्ड के पाठ कीर्तन सेहो भेलै। और ई माता रानीके प्रसाद सब जा रहल अछि। रातिके 12 बाजि गेल छै। बाजि रहल छै 12:30। आब जाइ छी पंडालमे जगरना करऽ। आ ई केहन जगरना करथिन से देखियौ, कम्बल तम्बल सब लऽ कऽ जा रहल छै। लोक सब जगरना करतै, ई निंद्रासन महाराज के संगे रहथिन। कीर्तन पुरजोर भऽ रहल छै। रातिके 12 बजे आवाज सुनाई दैत हैत। गे संस्कृति, वाह ट्रेंड भऽ गेलै। मैंने सानवी नंबर पे सेंड की। ननद भाउज के मेहंदी लागि रहल छै। काल्हि भरेतै खोइछ, ताहि दुआरे रात्रि जागरणमे मेहन्दीके प्रोग्राम भऽ रहल छै। एतुक्का लोक सबके जे एहन कोनो पाबनि भेल, मेहंदी तेहदी लगाबऽवला, जेना रक्षाबन्धन, करवा चौथ, तऽ बड़का बड़का टेंट खसा कऽ एक लाइनसँ बैसल रहल लगाबऽवाली सब, आ दोसर दिस एक लाइनसँ बैसल रहल लगाबऽवला, मतलब लगबाबऽवला सब। अपना सब उम्हरके महिला सब कते ओरियानी होइ छथिन से देखियौ, सबटा काज स्वयं कऽ लै छथिन, पैसा खर्चा करऽके कोनो आवश्यकता नहि। की की गप होइ छै तकर तऽ कनिया के भगायल जाइ छै। ककरो घर जे शांतिपूर्वक चले से नहीं चलऽ देबऽ वाला। एक तऽ पुलिसवा हिनकर पाछा पड़ल छै। हँ यौ, काल्हि की भेलै पता है? पुलिसवा हिनका आबि कऽ कहै छै, एहिमे इधर सुनिए, अरे कौन है तो कहै छै कि, कहै छै कि आपको यदि पति से लड़ाई हो तो हमको बोलिएगा। हम पुलिस बा वो नहीं रही मुजफ्फरनगर के, हमरा पता है ई केहन छै मोटका। हम कहले हे ओकरा चक्कर में नहीं रहब। हाँ आई रे माँ, 3 टा के भगा के लऽ गेलैया 3-4। हाँ हम कहले कनैत रह जाए अहाँके निमूधन ए ले भाई डीएलएफ में एलो घुसिया अहाँके कबूतराई सुभाए नमः। जाउ हमरा की भगवान में पैसा कीर्तन करू, कनी भूल भऽ गेल कहियो अहाँके जे अइ ने। माताके निशा पूजा समाप्त भऽ गेलै आ पहिला बेर माता रानीके दर्शन करै जाउ। पूजा समाप्त भऽ गेल। अहूँ सब पूजा देख लेलहुँ की की होइ छै पूजामे, तऽ एहिमे सँ कनि कनि प्रसाद उठाउ आ प्रसाद पाबू। बाँटि कऽ देबै, देखै छियै एक हाथमे मेहंदी लागल छै। लऽ लियै। हेलो, प्रसाद छियै ना? गप चलि रहल छै। अपने लऽ लेथिन, सब लियौ ना। दे एहिमे से एकटा टिकरी दऽ दियौ व्रत लए 2-3।